कना महसर के मामा माय आयो समधी नगर जा कहे देखियो बेटा के जोगई के खातिर कना महसर के लाबै ले आ मामा माय समधी नगर गेले गेलै आप अपना से जी औरत भाग के महिला औरत हाँ कना महसर के my बाप ए यो के कना महसर के my बाप जी कल के जो एहन मुसीबत पड़ले एहन बात छै हमरा समधीन के हमरा समझिन के जी त आइ जाय हमर बेटी आ काल्हि जाय कैल जाय वही घर जाय जेतै पड़तै तऽ वही घर से नहि तऽ आब जो आइ अपना से समझी से आब छै समधीन चलि अयलै तऽ विदाई कए दै छी। जी कना महसर के सखी बहिना अड़ोसी पड़ोसी नैनी गोतनी हुनकर माय के सब गोरे चलि अयलै। आ कना महसर के विदाई करे जी कना महसर सोचे जी आइ हम बिना दिन बिना दुरागमन के दुरागमन के जाइ छियै सासुर जा रहलहुँ ये सौ सन के नीक नहि आ सौ सन के खराब नहि। खराब नहीं सौ सन के नीक नहीं आ सौ सन के खराब खराबो नहीं भए सकैए आइ जो हम कोनो एगो शर्त नहीं लगा के शर्त नहीं क्या के जी आ हम अपना ससुराल चलि जेबै तऽ हमर सौस बोले नहीं देत हमरा। बाजऽ नहीं देत हमरा कखनो कोनो बात हेतै ने तऽ कहते देखली ने बाप के तू केहन बला बला बेटी रही बेटी रही एने से गोली कहार लऽ के गेलियो ओने से ओने विदाई से डोलिए में बैठा देलको भए सकैए उल्हन दए देत उल्हनिया दए दे। एहि खातिर कना महाशय आयो अपना साउस से कहै छै ये हेलो। सासू जी ये कनिटा आवाज बढ़ाबियौ तऽ कह हाँ हाँ हेलो ठीक छै हेलो ए ये मैयो सुन लियो बचनिया मोर कहानिया सुनियो आइए my सुन लियो बचाओ ए ये हमार सुनियो ये ए ये मैया एकटा बचन हमर मैं लियो ये my माइये ये कटा बचन हमर मानबे करियो ये my A ये मैया आ जय जय हो। तब जइबै हे दिलरी my हे ससुरवा जइब है माइये तबे है हम तिलरी नगर जइब हे हे my हमर जो यहाँ एगो बात मानबै कना महाशय अपना साउस से कहै छै ये माँ जी ये सासू जी हमर एगो बात अहाँ मानि लियौ आ हम डोला में सवार भए के आ दिल्ली नगर चलि जायब जी कना महाशय के बानी सुनि के बुढ़िया साउस के कहा ने दुल्ही एकटा बात कहै छै कि सब बात तोरे चलते तोरे बात से सब कुछ हेतै हेतै लेकिन तू डोली में बैठो चलो तू डोली में बैस लेट नहीं करो कना महाशय कहलकै नहीं माँ हम नहीं जाब ओना तब तब एबा केना केना जेबह? माये हमरा बाबा के राज में पत्ता बिछा के खाइयो ये। माये हमरा बाबा के राज में पात बिछा के खाइयो ये। ए ये मैया जी जय जय हो। हमरा बाबा के राज में है पत्ता बिछा के खाइयो हे। मैयो हमरा बाबा के राज में पत्ता बिछा के खाइयो ये। ए ये मैया आयो तब जइबै दिलरी माए ससुरवा जइबै। माई हे तब हे हम दिलरी नगर जइबै हे। ये माँ एकटा छोटका सा बात हमर मान लियो ने, मान लियो। आ हम तुरंत डोली में सवार भए के चलि जाब। चलि दे। करमासुर के वाणी सुन के आया बुढ़िया कहल के कह ने की कहै छै कनिया? कहल के ये सासू जी हमरा बाप के राज में हम आया जो लाइट दे देलियै चलि एलियै तऽ एगो काम और क्या दियौ। माये हमारा बाबा के राज में पता आया मैयो हमरा बाबा के राज में पात बिछा के खाइयो ये। माये ताबा में दिलो ई नगर जइबै हे। माय तब हम दिल री नगर जइबै हे। माय हे तब हम दिल री नगर जइबै हे नगर जइबै। हे सासू माँ हमरा बाप के राज में अहाँ जो आबि गेलो तऽ पात बिछा के खा लियो, खा लियो तब हम जायब। जी लाबै छियै हमे पात, अहाँ अंगना में बैठियो आ भोजन भोजन कए लियो तब हम जायब। तब हम डोली में सवार है। किया कहलकै? कहबै कहलकै किया? एहन बात किया कहलकै से पात पर खाइ ले? कना अहाँ से सोचलकै आइ हम ससुरारि जेबै आ कोनो बात हैत ने तऽ हमर साउस हमरा उलहन दे, उलहन दए दे, उपराग दे। की सेने से गेलियो ओने से देखलियो देखलियो बाप के कते तू बल्या बेटी रही, एने से गेलियो तुरते ओने से विदाइए कए दे। जाके डोली में बैठा देलकै। तऽ हमहूँ नहि छोड़बै, हमहूँ नहि ने छोड़ब। तऽ हमहूँ ने अहाँके तुरंत कहि देब से देखलहुँ देखलहुँ हमरा बाप के राज में पात बिछा के खैलहुँ तब हम डोली में बैठलहुँ, तब हम डोली में बैठलहुँ। आ भैया मामा माए कना महसर की बात के छुइन के समधी नगर में पात बिछा के खेलके तब कना महसर डोली में सवार भेले। भैया कना महसर डोली में सवार भेले जी।